भरना अभियान होइ लए जा रहल छै। आओर अपना सबके भरना अभियाने घोषणा करनासँ नहि हेतै की, एडमिशने करलासँ नहि हेतै की, जब तक हमरा अहाँके समाजमे बौआ बुच्ची सब इसकुल जब तक नहि जेतै तब घोषणाके कोनो महत्व नहि रहतै। आओर अपना सबके समाजमे अखनो ओ कुरीति सब छै कि जे जेनाकि अखन बौआ बुच्ची सब एहिठाम जे नाटके करलकै, ओ समस्या सब अखनो छै हमरा अहाँके समाजमे। की करै छै, कते एहनो अभिभावक जी और उ सब छै जे हम जेना डॉक्टर छियै, इंजीनियर छियै, मास्टर छियै, हमर बाल बच्चा की करतै पढ़ि कऽ, हमरा धन सम्पत्तिके कमी नहि छै, पढ़ि कऽ हमर कमेला खाय लए सकबे नहि करतै, आ इसकुल जा कऽ की करतै, पढ़तै की? आओर कते बौआ बुच्ची एहन सब छै ओ पढ़ै नहि छै कि ओ पढ़ि दै छै। तऽ तेहन तेहन किसिमके समस्या सब हमरा अहाँके समाजमे छै कि ई एहि करलासँ धन सम्पत्ति देखियौ केकरो सङ्ग नहि जाइ छै कि धन सम्पत्ति कतबो रहलासँ नहि होइ छै। हम अहाँ जे जब शिक्षामे बाल बालिकामे जे लगानी करबै तऽ ओ जरूर सफलता पाबै, आगामी दिनमे जाकऽ ओकर सफल हेबै आ ओ ओकर भविष्य सुनिश्चित हेतै। शिक्षा अहाँ हमरा अहाँके जीवनमे एहन अमूल्य चीज छै जे अन्धारोमे उज्यालो करै छै। आओर हमर अहाँके शिक्षा शिक्षा कोइ नहि लै लए बापतै, जेना धन सम्पत्ति भैयारी हिस्सा लगै छै आओर शिक्षा शिक्षाके हिस्सा नहि लगै छै कि ताहिके लेल सब केओ मिल कऽ जब तक नहि लगबै तब तब शिक्षाके भरना अभियानके घोषणाके कोनो उचित नहि रहतै। आओर हमरा अहाँके आइके आजके बाल बालिका भोलिके कर्मदार हुन सक्छ, ताहिके लेल हमरा अहाँके सब केओके मिल कऽ लगऽ पड़तै कि एहिमे कमी कमजोरी अभिभावक जीव सबके छै। हमरा अहाँके समाजमे एखन एहनो किसिमके समस्या सब छै जेनाकि बेटा बेटीमे भेदभाव एखनो छै। बेटाके बोर्डिंग इसकुलमे पठाबै छै, बेटीके काममे लगाबै छै, बेटाके मान्यता दै छै, बेटाके किछु नहि कहतै, बेटाके कहतै ई बेटा छियै की पढ़ि कऽ हमरा काम देतै की, बेटीके ओहिने हेलना करै छै, काममे लगेलक, दुर्व्यवहार करलक, भाषो नहि नीक कहलक, आ हर वक्त ओ बेटीके नहि नीक नजरसँ देखै छै। अखन ओ समस्या छै। तेँ देखियौ बेटा हो या बेटी हो, ओ तऽ एके कोखिके सँ जन्म लै छै ने, ओ तऽ दोसर कोखिसँ जन्म नहि लै छै। ताहिके लेल हमरा अहाँके अभिभावक जी ओरसँ हमरा आग्रह छै बेटा बेटीमे भेदभाव नहि करबै की।